रे रमुआ, रमुआ रे, की कहै छा? एने जान रे। की कहै छा? अरे बेवकूफ कहे कान तो ओते सब चिल्ले भी के भी। की भला हा है? कोनो काम धंधा करे छे ते रे रमुआ रे रमुआ रे रमुआ करैत रहे जगह। खांसी है रे दैली, कते ठंडा में छे परेशान। खांसी है रे त मौध के रस नहीं पियल जा रहा, दू मुन्ना भोर दू मुन्ना साग। खांसी है रे। दिमाग छौ कि ने मौधे के रस की कफ सिरप लेन कर देबे। बाबा एना बा। बोल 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 बाबू। अरे बोल न कह न। एना आबा न बाबू, है बड़ी बढ़िया लागे छै बाबू। अरे टांग के नीचा कर, नीचा कर टांग। तो बाबू हाँ एना बा न बाबू। कौन है रे? एगो बात पूछिया बाबू। हाँ बोल, की कहै छी? हमरा तो डरो लागे छै बाबू। अरे कुछो न कहबो, बोल न। मारबो आर कर भागा। भगवान ई हमरे किस्मत में कते से धधा बता के आबि गेलैया, दिमाग हमर खाइ छै। तो बाबू है ना सुनो ना। हाँ बोल। बहुत बढ़िया बात है, बहुत बढ़िया बात। बोल बोल बोल। मारबो आर कर भा। अरे नहीं बोल भी के तो मारबो नहीं त बोल। पहले डर लागे छै। नहीं मारबो, बोल न। तो बाबू हाँ। हाँ बोल। देखे छै आजकल लगन पार्टी केहन समय चल रहल छै। तोरो बियाह करे के मोन छौ की? ना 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 उ बात नहीं। कहलिए डीजे पर देखे करे कमर हिला हिला के। की कहै छी तोर, की कहै के मतलब छौ, बोल न। ते बाबू हाँ। हाँ बोल। मारबो आर कर भा। नहीं मारबो रे, बोल न रे। ते बाबू हाँ। भगवान तोहर बियाह भए गेलै या? अरे हमर बियाह भेलै तब ने तू भेली रे। दिमाग छौ कि नहि छौ रे? बियाह भए गेलौ? कते एकर दिमाग छै। कहै छै बाबू बियाह भए गेलै, हमरा कोनो खबरे नहि। कहै छै बियाह भए गेलै। अरे हमर बियाह भेलै तब ने तू भेली रे। ओ बियाह भए गेलै? अरे हमर बियाह भेलै तब ने तू पैदा भेली। तोहर बियाह भए गेलौ? अरे बेवकूफ छौ अकल कि नहि छौ अकल? अरे कहिया वाला तोहर बियाह हो? कहिया वाला तोहर बियाह? तू रही सी एना बाबू। एते तू रही नहीं रे। एना सुनो, बियाह जे भेल त हमरा तो नौता दला नौता। अरे तोरा की नौता देतियो रे? तू एते नहीं ने रही, बहुत दूर में रही। ओ बहुत दूर में रही। अरे बाप रे, बहुत दूर में रही, बहुत दूर में। बहुत दूर में रही। हाँ बहुत दूर में रही। अरे कम से कम तू चिट्ठियों तो भेज दिया। ओते चिट्ठियों नहीं जा सकैया। चिट्ठियों नहीं जा सके, चिट्ठियों नहीं जा सकैया। अब बुझली ना, ओते चिट्ठी भी नहीं जा सकैया। अच्छा बहुत सुनो बात कैसे। हाँ अरे चिट्ठी नहीं जा सके रे, कम से कम आजकल तो मोबाइल के जमाना से हेलो हेलो का फोन क्या देती है। अरे मोबाइल भी नहीं ओते जा सकैया। मोबाइल नहीं जा सकैया ना, बहुत दूर में रही, बहुत दूर में, बहुत दूर में, बहुत दूर में, बहुत दूर में। हाँ अरे बाप रे बाप, एता बॉम्बे हरियाणा लुधियाना मद्रास कते कते हालो हालो हो जाएगा। आ तू हमरा उतना खबर नहीं कर सके रहा। केना एकरा समझैये ई कुपातर के, एकर त भेजे में न बैठ रहल छै बात। अच्छा बाबू है ना सुनो। हाँ बोल बाबू हाँ। अरे पैर नीचा कर न रे। आ तू तो बड़ा बढ़िया लागे छै बाबू। कह न रे। एगो बढ़िया बात बता दिया, बढ़िया बात। बोल न, की कहै छी? हमरा तो डर लागे छै। अरे नहीं कुछ कहबो। कहिया बाबू? हमर दिमागे खेबे की कहबे जल्दी। ना बन बाबू। हाँ बोल। कहल बिना रहल नहीं जाय छै, भीतर से कर दे फोक फोक। कहिया? दिमाग तो छौ जगह पर। अच्छा ना बाबू, कहले बाबू। हाँ बोल बोल। अच्छा ई बताब। हाँ बोल। से हमें कते दूर में रहियो? बहुत दूर में, बहुत। बहुत दूर में रही तू। बहुत दूर में, बहुत दूर, बहुत दूर में रही है। हाँ बहुत दूर में। एलो ने समझ में? बाप रे बाप, समझ में एलो बहुत ने? दूर में रही है। हाँ बहुत दूर में रही। अरे बाप रे बाप, है ना सुना। हाँ बोल बोल बोल। अरे देखे जा हाँ। इक्के बटे गामा, लक्ष्मीपुर, मुरली, हाँ, हाँ, हाँ। पल्हाईपट्टी, डुमरिया, हाँ सबके बास्केट के लान आनती है। लाइन लती है। कुछ परेशानी थी तो लेबरो आरू क्या लेती है? की करती है, घर बनेती है? अरे लेबर आरू काटे के लिए। अच्छा लाइन लती है, ठीक है लाइन लती है। ट्रैक्टर पर बोझ के लान आनती है। ठीक है लाइन लती है। बढ़िया से छील मोट लेती है। हाँ छील मोट लेती है तो फिर सबके एक जगह ढेरी कर देती है। ठीक है ढेरियो क्या देती है? तब की हेतै जान दे बाबू। तब की करती? सुनल कहै छियै अगला त पैर नीचा कर, पैर नीचा कर। डरो लागे लागे जे तोरा कहे में ग। हाँ। ओकरा की करते जाने छ? की करती है? सब बांस के जे छै लाइन के ओकरा गाय में गाय गाय में गाय जोड़ के तो तक पहुंचा देती है ग। ओते के गिराई पर रे। केहन छै दिमाग सटिया गेलो तोहर जब हमर लाजे लगनी न हमरा चोट रे। भगवान करे एहन पुत्र नहीं दिया, कुपुत्र जे छै दिमागे नहीं छै, कोरती लागे छै। जा जा मैं हम तोरा लग नहीं रहबा, अब हम जाइ छियै ग। देखलियै यहाँ सब अगर एहन पुत्र भए जाए 5-10 टा के गाँव में तो my बाप के की हाल हेतै? भूकैते भूकैते बकैते बकैते मारि देतै। देखलियै ने साफ दिमाग लागे रहे, छबे ने करलै पुत्र के। देखलियै अनपढ़ राखै से कतेक परेशानी होइ छै। यहाँ पढ़ल लिखल रहतियै अतेक परेशानी नहीं करतियै बाप के। छोटा सा बात नहीं जाने रहे कि बाबू बियाह भेल कि नहीं भेल, बताओ बिना बियाह के केना भेलै? एहन बाल बच्चा भगवान केकरो नहीं दिह। एना में तो घर के विकास रुकि जेतै, गाँव समाज के विकास रुकि जेतै। अहाँ सब देखलियै ने? अहाँ सब अगर चाहै छै बढ़िया बढ़िया वीडियो देखे के लिए मिले तो पवन सनैया म्यूजिक यूट्यूब चैनल के अहाँ सब सब्सक्राइब जरूर करबै आ वीडियो के लाइक भी करबै आ कमेंट भी करबै और शेयर करना नहीं भूलबै। धन्यवाद।